आदरणीय दर्शक वृंद नमस्कार। अपन विशेष में स्वागत करै छी। आइ एक गोटे युवा के स्टूडियो में बजौने छी। हुनकर जब बात कयल जाय तो ओ मधेश आ नेपाल के शान के रूप में पिछला समय में चर्चित भेल छै। विशेष कऽ कऽ हुनकर चर्चा मधेश में बहुत देखल जा रहल छै, कियाकि मधेसी एकटा मधेसी युवा एकटा एहन काज केलकै जे हुनकर चर्चा व्यापक रूपमे भऽ रहल छै। सबसँ पहिले ओ दृश्य सब देखाबऽ चाहै छी एकटा, ताहिके बाद ओ के छै से अहाँ सब चिन्ह लेबै, तकर बाद बातचीतके क्रम हुनका सङ्गे जारी रहतै। तऽ अखन दृश्य देखाबऽ चाहै छी। जेनाकि दृश्यमे अहाँ सब देखबे के लिए ओ छै रंजीत शाह, युवा साइकिल यात्री, जे हालेमे सगरमाथा के बेस कैंप धरि पहुँचऽ सफल भेल छै साइकिल लऽ कऽ। जनकपुरसँ ओ यात्रा केने छलथि आ 18 दिनमे ओ सफलतापूर्वक साइकिल हाँकि कऽ सगरमाथा के बेस कैंप धरि पहुँचऽ सफल भेल छै। आइ हुनके स्टूडियोमे बजौने छी। सबसँ पहिले हुनका स्वागत करै छी। अपनेके स्वागत छै कार्यक्रम। धन्यवाद, जय नेपाल। शुरुआत करै छी अहाँके यात्रासँ, जे पिछला जे यात्रा अपने गंतव्यमे जेना जे अपन लक्ष्य लऽ कऽ अहाँ आगाँ बढ़लियै, जानकी मन्दिरसँ साइकिल यात्रा शुरू केलियै आ सगरमाथा बेस कैंप जतऽ अहाँ कहलियै पहुँचबै ओतऽ पहुँच कऽ देखा देलियै। केहन रहलै यात्रा? यात्रा जते हम सोचलियै ओहिसँ बहुत बढ़िआँ छलै। अहाँके सर्व ओहिके जनता सब, पुलिस प्रशासन और भी बहुत जी अहाँके दोसर देशके नागरिक भी रहै, सब एकदम हेल्पिंग हिसाबसँ और सहयोग हिसाबसँ सब देखलखिन। ताहि दुआरे हमरा ई यात्रा बहुत दोसरके तुलनामे बहुत बढ़िआँ भेलै यात्रा। जी, जेनाकि सगरमाथाके नाम सुनिते आदमीके ई लगै छै कि तऽ हमसब तऽ पैदलो नहि चलऽ सकबै ने, एकटा होइ छै ने एकटा भय छै नहि कि ओते ऊँचाइमे केना कऽ जा सकबै, आ बेस कैंप तक जेनाइयो एकटा कठिन काज छै ने, बहुत कठिन काज छै नहि। एहिके बाद तऽ सगरमाथाके बाद फेर होबे करै छै ने, लेकिन बेस कैंप तक मात्रे जेनाइयो एकटा कठिन, मतलब पैदलो जेनाइ मुश्किल छै, ओतऽ अहाँ साइकिल लऽ कऽ गेलियै, एहन सोच केना बनल? आब एकटा कोनो चीज फोकस कऽ लेबै अहाँ कि ई कार्य क्षेत्रमे लागैके है, ओहि प्रति दिन राति अगर कुछ न कुछ 5 मिनट अगर सोचबै तऽ ओ सोच अहाँके डेवलप भऽ के ओ जे अहाँ सोचि रहल छी ओ एकदम कमजोर भऽ जाइ है। ओहिपर मात्रे अहाँ सफलता प्राप्त कऽ सकै छी। 5 मिनट मात्रे एक बेर अहाँ दिनमे 24 घंटामे दियौ तऽ ओ धीरे धीरे अपने आप सब भऽ मतलब अहाँ ई कहै छी कि जे चीज सोचि लेली ओ चीज पूरा भऽ सकै छै, से कहि जी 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 जी। लेकिन कोनो बात एहनो होइ छै ने जे मतलब सोचितो कठिन लगै छै, मतलब हरेक चीज सोचले पर पूरा भऽ जाइ छै से बात नहि छै ने। से तऽ सही बात छै, मगर अहाँ सोचियौ ओहिपर दिन राति कनि मेहनत करियौ, कनि सोचियौ 5 मिनट डेली, तऽ ओ जरूर हमरा हिसाबसँ कम भऽ जाइ छै। तऽ अहाँ ई बात केना कऽ सोचलियै कि मतलब एहिसँ पहिले तऽ कई ठाम साइकिल यात्रा तऽ अहाँ करबे केने रहियै ने, बहुत ठाम गेल रहियै साइकिलसँ, लेकिन जतऽ साइकिल चलिए नहि सकै है ओहिठाम सेहो साइकिल यात्रा करबै, तऽ एहन किसिमके सोच केना आयल अहाँके? आब ई तऽ छै सर, अपन देशके लागि कुछ करै चाहै छियै, देशके झण्डा ऊपर तक लगाबै चाहै छियै। और अहाँके ई तऽ सिर्फ बेस कैम्प है, और बेस कैम्पके बाद हम काला पत्थर गेली जे बेस कैम्प से भी हाइटमे छै। और विजिट नेपाल 20 के सफल पारेके लागि साइकिल यात्रा छलैए। और ई सगरमाथाके चुचुरोमे साइकिल लेके ही हमर लक्ष्य है जाइके लागि और अपन नेपालके झण्डा देखाइ, देशके गौरव बढ़ाइ। कैलाकि पूरे देशमे हमर सबके अहाँके 2-3 गो कल्चर लगे विशेष हम अनुमान गेलियै हम गिर के चिन्हे, जेना सगरमाथा लगे पूरे नेपालमे चिन्हे, बुद्धके जन्म है नेपालमे से चिन्हे। ओहिके बाद अहाँके गोर्खाली सेना नेपालके ओ पूरे वर्ल्डमे फेमस है, ओकरा सब चिन्हे। ई 2-3 गो के वर्णन केली। तऽ अहाँ तऽ बेस कैम्प जे 5300 मीटर जी, 5364 है। जी जी। आ ताहिके बाद ओहिसँ ऊपर सेहो गेलियै अहाँ? जी जी। काला पत्थर धरि? जी जी। नहि तऽ एकटा तऽ कठिन जे एकटा बात कहि रहल छी हम, कठिन कते छै मतलब ओतऽ तक जेनाइ। एकटा अहाँ कोनो सर्वे केने होइ या कोनो एकटा अनुमान लगेने होबै कि रास्ता केहन है की है, सब कुछ पहिले अध्ययन कऽ के अहाँ गेलियै कि मतलब नहि जाइ छी साइकिल बेकले छी आ जाइ छी, मतलब तेना सोचि लेलियै? नहि, पहिले हल्का मात्र अध्ययन केले रहियै कि रास्ता होते तऽ बढ़िया होते कहि करके कुछ न कुछ तऽ रास्ता पहिले पता लग गेलै केना केना जाइके। नहि मतलब हम पता नहि लगेली, बस हम कॉन्सेप्ट बैठेली कि रास्ता केहनो होते तऽ आदमी के चले लायक तऽ होते, अगर आदमी नहीं चलते तो वो आदमी केना पहुँच रहल है, हेलीकॉप्टर से तऽ नहीं जा रहल है, कुछ चलो के जाइ है, ओहि हिसाब से सोचि गेली। मगर हम जते सोचलिए कि रास्ता बेटर होते ओहन बेटर नहीं रहे। अच्छा, मतलब अहाँ कुछ इजी हेतै से सोचने रही? से सोचले रही, तेहन नहि छलै? नहि छलै ओहन। ताहि जेनाकि दृश्यमे जेना देखलियै तऽ साइकिलके सेहो उठेने छी नहि, मतलब एकटा तऽ ई क्लियर छै कि हरेक ठाममे अहाँ साइकिल नहि चलेने होबै ने, मतलब कते ठाममे साइकिलके बोकऽ पड़ल होत 7 दिन तक। एकटा तऽ ओकरा अपन शरीरे पहाड़ भऽ जाइ छै ने आदमीके, एकटा पहाड़ पर जखन चढ़ि रहल छियै तखन तऽ आदमीके शरीरे पहाड़ भऽ जाइ छै, ओहिमे अहाँ फेर साइकिलो बोकने छियै। ई कते तखन केहन लगल अहाँके? मतलब ओ सबसे पहिले की रहे, हमर साइकिलके गाड़ीमे नेपालके झण्डा रहे, ओ झण्डा हमरा लेल बहुत महत्वपूर्ण रहलै। ओ झण्डा देखते मात्र हरेक जगह से कोऑपरेट करऽ लगलै आदमी, सहयोग करऽ लगलै। तऽ हमर जे कठिनाइ रहे ओ कठिनाइ लगभग हमरा बुझायल कि कुछो नहि होइके गाड़ीमे ही, ताहि हिसाब से हम धीरे धीरे अगाडि अपन स्टेप। अहाँके कति 18 दिन लागल ने? जी। जनकपुर से यात्रा शुरू केलियै, कहिया शुरू केलियै कहिया अंत केलियै? भादो अपने के 5, भादो 9 गते स्टार्ट केलियै जी, और आश्विन 5 9 गते फेर सम्पन्न केलियै। एकर रूट कनि बता देल, मतलब केना कहाँ गेलियै ओतऽ? एहिठाम से प्रथम गेली तऽ अपने के गेली खुरकोट, खुरकोट से मंथली, मंथली से चरीकोट, चरीकोट से फिर अपने के कालीन चौक मंदिर है, वो ठाम साइकिल अभी तक नहीं पहुँचल है, जे साइकिल हम लगे गेल अभी तक नहीं पहुँचल है। कालीन चौक मंदिर में पहुँचली साइकिल। फिर ओहिठाम से एलिए दोलखा, दोलखा के बाद फिर गेलिए अपने के दोलाल घाट, दोलाल घाट से फिर काठमांडू, काठमांडू से फिर घूम के एलिए अपने खुरकोटे में, आ तब खुरकोट से फिर गेलिए अपने घुर्मी, घुर्मी से ओखलढुंगा, ओखलढुंगा से सोलू सल्लेरी, सोलू सल्लेरी से खरी खोला, खली खोला से लुकला, लुकला से नामचे, नामचे से फागदिङ, फागदिङ से गोरेसेक, गोरेसेक से बेस कैम्प। एना यात्रा। जी। बाद फिर काला पत्थर से? जी, काला पत्थर बस वही गोरेसेक एगो जगह के नाम है, ओहिसे 3 किलोमीटर एनी है बेस कैम्प आ 3 किलोमीटर एनी है यानी काला पत्थर। जी। तऽ ई जे अपने रूट जे बतेलियै ने, ताहिमे काठमांडू सेहो समावेश छै, जेना कालिंग चौक कहलियै, ताहिके बाद काठमांडू गेलियै, दोलाल घाट, ई सब जे अहाँ कहलियै रूट, तऽ वास्तवमे ई रूट तऽ नहि छै ने, मतलब ओतऽ जाइके तऽ काठमांडू जाइके आवश्यकता किया पड़लै अहाँके? नहि, आवश्यकता की छलै कनि जस्ट ओनी काठमांडू नहियो जाकऽ अहाँ सगरमाथा जा सकै छी ने? जी एकदम एकदम। सोलू जाइ लए तऽ काठमांडू जाही नहि पड़तै, अहाँ तराईसँ सीधे जा सकै छी ने? जी जी जी। कटारिये दने जाइ छै ने सगरमाथा? जी। मगर शरीरके जे होइ ने अहाँके फिटनेस, ओ कनि यूज करैके लेल कि हम कते सकबै, एक अगर 10 हफ्ता हम और घूमि लै छी तऽ शरीरके जते भी हमर अंग है सब फ्री भऽ जेतै। ताहिके बाद ऊपरके अहाँ ओहि हिसाब से सोचलियै, लेकिन आदमी ई सोचै छै ने, मतलब अते हम साइकिल हँकबै, अते दूर पहिले बेसी हाँकि लेबै तऽ आओर थकान भऽ जेतै, से सोचै छै ने? नहि, ओ तऽ सोचै छै, मगर अहाँ सोचलियै कि शरीर फ्री भऽ जेतै। हाँ जी जी, मतलब जते हँकबै तते फ्री भऽ तते फ्री भऽ जेतै, ताहि हिसाब से मात्र हम ओकरा एन्जॉय करते हम चलि गेलियै। मतलब अहाँके मतलब काठमांडुएके यात्रा, काठमांडूके जे रूट है से चयन करऽके आवश्यकता दोसर कोनो कारण? कारण तऽ उहे छै एकटा, दोसरमे की छै कि अहाँके राष्ट्रीय निकुञ्ज, सगरमाथा राष्ट्रीय निकुञ्ज है, ओहिठाम अपनेके साइकिल जाइके लेल परमिशन चाही, बिना परमिशन नहि जाय दै है। अच्छा। तऽ ओहि हिसाबसँ काठमांडू भी गेलियै, दर्शन केलियै, भेंट केलियै, ओहि समिति सबसँ भेंट घाट केलियै, तऽ एगो अहाँके एगो इन्वायरमेंट बनिते चलि गेलै कि हँ ई आदमी एना एना आ रहल है, सरकारी निकायमे भी, कार्यालयमे भी, प्रशासनमे भी सबके जानकारी होइते गेलियै, तऽ हमरा लेल कनि इजी। मतलब एकरा एना बुझल जाय कि अहाँ सगरमाथा बेस कैम्प हम जाइ छी, जी जी, एहिके लेल परमिशन से सेहो चाही ने? साइकिल अगर जाइ छै तऽ परमिशन चाही, जी जी, पैदलो जाइ छै तऽ चाही, तेहने छै ने? जी जी। तऽ एहिके लेल जी परमिशन अहाँके काठमांडूसँ मिलै छै जी, तऽ परमिशनो लेल अहाँ साइकिलेसँ गेलियै? जी जी। आ ताहिके बाद अपने जेना कहलियै ने जिला, हाँ, मतलब सब तरह से कोऑर्डिनेशन होते गेलै कि ई व्यक्ति है जनकपुर से एहन यात्रा निकल रहे, एकर मूल नारा है तराई पहाड़ हिमाल हमरो मातृभूमि। जिला प्रशासन कार्यालय में समेत गेलियै? जी जी जी, सबसे सब जिला में। जी, जिला में जहाँ जिला मिले जिला, नगरपालिका मिले नगरपालिका, या फिर वार्ड मिले वार्ड, जकरा मिले ओकरे से कोऑर्डिनेशन करेते, चिट्ठी लेते, ओकरे से ओहि हिसाब से निकलि गेलियै। ए स्वीकृति एकटा मतलब प्रशंसा पत्र जगह लेते, मतलब ये आदमी एहि जगह पहुँच गेलै कहि के तऽ एगो चिट्ठी लेते निकलि गेलियै। जी, तऽ मतलब काठमाडौँ जाही पड़ै छै, मतलब कटारी दने जैती तऽ नहि होतियै? होतियै। मतलब ओहि जे दिक्कत आबि सकै छलै से एकटा आशंका रहै अहाँके? हाँ हाँ, ओ आशंका रहै कि भऽ सकै कोनो कतहु फोल्ड होतै तऽ ओ फोल्डके कनिका सुधार करैके लेल एक हफ्ता टाइम कनि बेसी लगे तऽ कोनो दिक्कत नहि, मगर ओ फोल्ड कनि सुधार भऽ जेतै, ओ ओहि हिसाबसँ गेलै, फोल्ड हमर सुधार भऽ गेलै। जी, आब एकटा बात कहल जाय, जी जी, साइकिल लग तऽ गेलियै, कई ठाममे अहाँ साइकिल उठेने सेहो छी ने? जी जी जी, जतऽ बहुत दिक्कत आयल होतै, जी, दिक्कतके सामना कतऽ शुरू करऽ पड़ल अहाँके? दिक्कतके मतलब कतऽ, मतलब साइकिलके उठाबऽके मतलब पहिल स्थान कोन छै जतऽ अहाँके साइकिल उठाबऽ पड़ल? स्थान अपनेके खरी खोला से एन्नी छै अपनेके फुलेली, फुलेली छै, मतलब सोलू सलेरी टपबै तऽ फुलेली अबै छै, फुलेली तक ठीक रहै, फुलेली के बाद सोलुखुम्बु जिला में प्रवेश केला के बाद एहन अवस्था आयल? जी, सोलुखुम्बु तक ठीक छलै, मतलब ओ तऽ पूरे सोलुखुम्बु जिले है पूरे, हाँ, मगर सोलू जगह है सोलू सलेरी ओहि तक ठीक है, फुलेली जगह के नाम फुलेली से स्टार्टिंग पड़ी रही साइकिल बोके के लागि। मतलब केहन ठाउँ छै ओहि? मतलब पूरे ट्रेकिंग, हाँ। जे अहाँ अगर चढ़ै छियै तऽ पूरे कतौ सीढ़ी बनायल है, जेना हमार अच्छा सीधे एना जी, जेना घर में सीढ़ी तेना सीढ़ी बनायल है, कभी अहाँ नीचा उतरबै तऽ पूरे एना है, जे ओहि अवस्था में चला नहि सकै छी तऽ ओकरा अहाँके साइकिल के कन्हा बोइ करके लऽ जाय पड़त, दोसर विकल्पे नहि है ओहिठाम। जी, आब जे साइकिल अहाँ प्रयोग केलियै, जी जी, नहि तऽ ओ एकटा साधारण साइकिल कहल जाइ छै ने, जी, हमरा सब देहाती भाषामे ओकरा बुढ़वा साइकिल सेहो कहै छै। जी जी जी, हीरो साइकिल जाहिमे गियर नहि रहै छै, गियर, ओहि साइकिलसँ बेस कैम्प धरि पहुँचऽवला पहिल नेपाली अहाँ? जी जी, ओहने कहै पड़तै, कैलाकि ओहिठाम जे प्रशासनीय आदमी रहै प्लस ओहिके जे बाछी सब रहै, ओ सब कहलकै कि अहाँ पहिले व्यक्ति छी जे ई साइकिल लऽ के आयल छी, एहिसँ पहिले आयल है गियरवला साइकिल, मगर ई साइकिल अहाँ पहिले व्यक्ति छी, ओ सब प्रशंसो केलखिन। जी, तऽ मतलब ओतऽ पहुँच कऽ अहाँके केहन लागल? मतलब जे एकटा टारगेट अहाँ बनौने रही कि कते दिनमे पहुँचबै, तऽ ओ टारगेट सब जेना एकटा तऽ कहबे केलियै अहाँ कि मतलब जते इजी हम सोचिके गेल रहियै ओते सहज नहि रहलै, किछु कठिन यात्रा रहलै। जी जी जी, दिन कते दिन ड्यूरेशन कते रहै तखन? 18 दिनमे कऽ लेबै पूरा? नहि, हमर टारगेट रहै 1 महीनामे यात्रा शुरू कऽ के सम्पन्न करैके। अच्छा, 1 महीनाके टारगेट रहै अहाँके? ओ टारगेट रहै, ओ टारगेटमे हम लगभग फोकस करिते करिते टारगेट पूरा कऽ लेलियै ओहि टाइममे। जी, आब जेना रास्तामे रहैत मतलब कतऽ कतऽ रहऽ पड़ल अहाँके? विश्राम स्थल सब? विश्राम स्थल, पड़ाव स्थल कहल कतौ नहि ओकरा मान लै छियै। अहाँके जर्नी जब स्टार्ट करियै भोरमे 6 बजे, साँझके 5-6 जहाँ बजे तहाँ होटलमे बास लऽ लियै, होटलमे एकदम बढ़िआँसँ बास दऽ दै, और अगर जे होटलके सुविधा नहि है ओहि घरमे बास दऽ दै, कि अहाँ देशके कामसँ आयल छी ताहि दुआरे हमसब की अहाँके सेवा कऽ सकै छी, ओते सहयोग अहाँके भेटैत रहल? जते हम सोचलियै ओहिसँ बेसी सहयोग मिललै हमरा, और एहिमे सब नेपालीके, जते नेपाली सबके एहिमे एक थोपा खून पसीना लागलै तब मात्रे यात्रा सफल भेलै, नहि तऽ हमरा ओते सक्षम लगभग नहि छलैए। आ ओहन विकट ठाउँमे जा रहल छी, साइकिल लऽ कऽ जा रहल छी, साइकिल यात्रामे जा रहल छी, ओकर जोड़ जाम की सामान सब की की लगल रहै सर? सामान सर कुछ नहि लगल रहै, साइकिल लऽ जाइ से पहिले मिस्त्री से एकटा साइकिल, एकटा साइकिल एकटा जे मुख्य अहाँके चीज यंत्र कहै या जे साधन कहै, तऽ सबसँ बड़का तऽ साइकिले भेलै, साइकिल यात्रामे जा रहल छी। आब साइकिलमे कोनो किसिमके गड़बड़ी आबि सकैए नहि, तेहन अवस्थामे की कयल जाय? ओहन सब किछु जुटा कऽ गेल रही, ओहन सामान सब सेहो लगल रहै, केना केने रहै? नहि, ओहन कुछो नहि रहै, ओ अपन कंसेप्ट बना लियै कि हम साइकिल लऽ के जेबै तऽ रास्तामे खराब होतै तऽ लगभग भऽ सकै, कैलाकि हम 5-6 साल से यात्रा करै छी, रास्तामे ओहोमे एम्हर खराब होइ तऽ ठीके है नहि, आ पहाड़ पर जाके खराब होइ तऽ की हेतै अवस्था? तऽ ओकरा कहाँ पे लऽ जेबै हम? अच्छा, हाँ। और मिस्त्री से पहिले सलाह लेली तऽ मिस्त्री सब कहै छै कि अहाँके जे जे खराब है से ओकरा हम कहि दै छियै बंद बदलि दियौ, नया बना जनकपुरमे पहिले बना कऽ जी, एकदम फिटनेस ओकरा हम कहि देलियै 3 के यात्रा है ओहि हिसाब से बना के दियौ, कुछो नहि है, खाली ओ कहै छै कि अहाँ पंचर मात्र बचाए पड़त साइकिलके, तऽ पंचरके जिम्मा हमर रहै छै, बाकी सब हुनकर कोऑर्डिनेशन रहै। कोनो पंचर ओहन भेल तऽ अहाँ अपने लगभग अभी तक नहि भेल छै ओहन, मतलब ओ सीख लेने छी, मतलब ओहन कंडीशन आबै तऽ कऽ सकै छी। हाँ, ओहन कंडीशन आबै तऽ केना केना चलाए पड़तै से कंडीशन कनि देख लेली छै ओकरा। आब जी, साइकिल लऽ कऽ तऽ जे अपने कहली कि उठाव पड़लै, जी जी, एकठाम जेना अपने कहली कि उठाव पड़लै, विशेष कऽ सोलूमे नहि, सोलुखुम्बु प्रवेश केलियै तकर बाद जी जी किछु ठाम उठाबऽ पड़लै। हँ, फुले। ओहन यात्रा कतेक किलोमीटर रहल कि उठाबऽ पड़लै? कतौ कतौ उठाबऽ पड़ै कि मतलब कुछ लम्बे दूरी तक उठा कऽ जाय पड़तै? 7 दिन तक, 7 दिन तक 60 से लगभग 70% साइकिल बोके पड़लै। अच्छा। 7 दिन तक ला आ 30-40% मात्रे हम अहाँ गुरका के लऽ जा सकै छी। चलाबे के तऽ अवस्था बहुत कम रहे, गुरका के। मतलब एना बुझल जाय कि सोलुखुम्बु जिला में अहाँके बहुत कठिन रहल। जी जी। ओहि जे अहाँके अधिकांश स्थान में अहाँके साइकिल बोखी पड़ल। जी जी, उ तऽ रहे। आ ओहिसँ एम्हर के अवस्था केहन रहलै? जेना अहू तऽ पहाड़ तऽ छै। जी। नहि साइकिल हाँकै में दिक्कत? दिक्कत नहि भेलै। मतलब अहाँके अगर पिचिंग है तऽ ओकरा हम गुरका के लऽ जेबै, कतौ कोनो दिक्कत नहि होइ। जे ओरालो है ओहि ठा के बैठिए अपने आप चले। हमारा मोटरसाइकिल के कंडीशन में रहे ओरालो में, ताहि हिसाब से रहे, कतौ कोनो कतऽ जाकऽ पिच समाप्त भऽ गेलै? पिच समाप्त अपने के कतऽ कहबै, घुर्मी के बाद कहियौ ना। घुर्मी तक तऽ पिच है। घुर्मी तक पिच है, घुर्मी के बाद और भी जगह है। मतलब पिच अहाँके सोलुखुम्बु तक, सल्लेरी तक, या कहीं साइकिल चलावला रास्ता सल्लेरी तक ठीक है, साइकिल चला सकै जी एकदम बेटर। सल्लेरी तक ला, सल्लेरी के बाद खराब है रास्ता। सल्लेरी तक एकदम मजा से चलते हुए। आ ओ हाइट में केना साइकिल हाँकि लेलियै? हाइट में हाँकली नहीं, ओकरा कन्हा बोके लगेलियै। मतलब हाइट एकटा तऽ कहलियै जे कठिन है, नहि पत्थल के रास्ता सब है, तेहन टाइप के जे गुरेटो नहि कहै छै, तऽ तेहन में तऽ साइकिल उठाबी पड़लै ने। एकटा अगर सड़क चौड़ो रहे, अगर हाइट में रहे तऽ ओतऽ केना केलियै अपने? तो कन्हा बोके लगेलियै। कन्हा उठाब जी, दोसर विकल्प नहि रहे। आ ओहिमे अहाँके सबसे एहिमे योगदान अहाँके बहुत आदमी के जते भी नेपाली नागरिक उम्हर सब देलकै। और नामचे पहुँचला के बाद अहाँके परमिट खोइ छै साइकिल के, बिना परमिट के परमिशन नहीं मिली, परमिट चाही साइकिल के लागि। तऽ ओहि अहाँके प्रमोद भट्टराई सर रहे, ओ हमरा देखलखिन तऽ कहे भाई परमिट के मतलब सागरमाथा के जी जी, ओकर मेन है अधिकारी सब रहे छै से सब खोइ छै या मतलब? हाँ, अधिकारी ओहि अहाँके चेक करे। साइकिल यात्री मात्र नहीं कि और कोई रहे सबके? मतलब सबके, मतलब साइकिल के लेल विशेष परमिशन चाही, और सबके लेल तऽ टिकट काटि के अहाँ जा सकै छी 100 रुपया 200 रुपया के, मगर साइकिल के लेल परमिशन चाही। ओ परमिशन अहाँके काठमांडू से मिली जे अहाँ लऽ लेने रहियै? जी नहीं, उ नहीं लेले रही हम। अच्छा, तऽ अहाँ काठमांडू में कहली ने परमिशन लेने रही कोन कोन, जेनाकि जिला प्रशासन कार्यालय सबसँ कागज पत्र जुटेबते गेलियै जी। मगर हम ई सोचले रहियै कि सरकारी निकाय के काम तऽ भऽ गेलै और साइकिल के मेन ओहिठाम मिली नामचे में, उ कॉन्सेप्ट हम रखले रहियै। अच्छा। कि नामचे में जाके हमरा परमिट मिलतै। नामचे में जाके रोका कऽ देलकै कि बिना परमिट के अहाँ नहि जा सकै छी, साइकिल लऽ कऽ नहि जा सकै, नहि जा सकै छी। अच्छा। तऽ हम ओकरा अपन फॉर्मेलिटी सब देखेली, कागज देखेली, सर ऐसे ऐसे काम लए कऽ। मतलब परमिट अहाँके काठमांडू में ओहू के लिए के चाही? लिए के चाही, हमरा जानकारी नहि भेला कारण मिस। काठमांडू में लेलियै परमिशन तऽ कथी कहि के लेलियै? खास परमिट जे लेलियै से की कहि के? मतलब नहि, ओ बस एगो संस्था सब देलकै, पशुपति विकास क्षेत्र देलकै। अच्छा। और सी डी ओ कार्यालय सब देलकै, और ओ अहाँके सागरमाथा राष्ट्रीय निकुंज से नहि लेली हम। हमर कॉन्सेप्ट रहे कि नामचे मिलते, हमरा नामचे में जाकर रोक केलकै तऽ उहे सर हमरा देखलकै, ओ सब पूरे जैकेट में रहे, एकदम कपड़ा में पहनले, हमरा देखलकै हाफ मतलब जेहन हम लगाके ड्रेस, ओ ड्रेस में कहलकै भाइ तिमीलाई जाडो लागिरहेको छैन? हम बोली सर के गर्नु, मेरो मुख्य स्रोत जहाँ छ, मेरो कॉन्सेप्ट छ, त्यो मेरो जाडो सबै हराइसकेछ। तऽ वास्तवमे इहो देखल गेलै कि सब मतलब जैकेट लगौने है, मोटका मोटका जैकेट लगौने है, हिम सब बचऽके लेल बहुत उपाय सब केने है, तेहन पहिरनमे देखल गेलै जे अहाँ संगे फोटो सबमे देखल जाइ छै। आ अहाँ एकटा पातर कपड़ा लगा कऽ केना पहुँच गेलियै? जाड़ लगै छल कि नहि लगै छल? एना होइ है कि एगो एगो बढ़िया उद्देश्य लऽ के अगर अहाँ निकलै छियै गाड़ी तऽ ओहिमे सब चीज अहाँके निस्वार्थ। जाड़ लगै छल कि नहि लगै छल? जाड़ तऽ दिन भर चल। या तऽ अहाँ सोचने छली कि नहि कि जाड़ लगतै से तऽ स्वाभाविक छै, कोइ भी सोचतै ने हिमालय में जा रहल छी तऽ जाड़ लगतै, तऽ ओहि किसिमके तैयारी किया नहि केलियै अपने? नहि, तैयारी एना रहै कि अब सामान हम कतऽ बोइके लऽ जेबै, जे जगह पर जेहन कॉन्सेप्ट है तेहन काम। साइकिल बोगो पड़तै से एकटा डर छिते रहै, ऊपर से अब कपड़ा बोगू सामान बोगू, ताहि हिसाब से रही कम लगेल। मतलब एगो कपड़ा सेट पहनले रही से और एगो सिर्फ रेनकोट हमरा पास रहे। तऽ ऊ सर कहल कि ठीक छ, तिमी राम्रो काम ल्याएको छौ, हामीले दिनै पर्छ, भिजिट नेपाल 20 को सफल पार्नको लागि आएको छौ। र ओहिमे योगदान प्रमोद भट्टराई सरके इम्पोर्टेन्ट है। जे नाम छै अपने। जी जी, जे ऊ सर हमरा परमिट दिया। परमिट लैके लागि 1 हप्ता 1 महीना या 1 साल या नहियो दऽ सकै सेहो भऽ सकै, मगर ऊ सर हमर देखलकै, उनका से हम फेस केली, बात केली, ताहिके बाद सर कहलकै भाइ हुन्छ, 1 दिनको समय तपाईँ दिनुहोस्, म तपाईँलाई मगाइदिन्छु। तऽ ऊ सर 1 दिनको समय लगे प्रमोद भट्टराई सर मंगा देलकै। की रहै छै परमिट, बेहोरा की रहै छै लिखल खास? बेहोरा कि ई आदमी साइकिल यात्रा कऽ रहल है, एकरा परमिशन देल जाय, अन्य देश के नागरिक। ड्यूरेशन सेहो तोकल जाइ छै कि अते दिन में घुरि कऽ आबऽ पड़तै? जी जी, तोकल रहै छै। जी जी, तऽ उ तोकले रहे, तोकल के समय से हम कनी जल्दी चलि एली, मतलब जाय के तोकले रही 5 दिन, आबे के रही ओहि हिसाबे तोकले, तऽ हम 2 दिन में टारगेट पूरा कर लेली। जी, तऽ अखन ब्रेक लऽ रहल छी दर्शक बिंद, अखन ब्रेक, ब्रेक के बाद फेर बातचीत क्रम जारी रहत। ब्रेक के बाद स्वागत करै छी अपन विशेष में। आई स्टूडियो में छथि रंजीत शाह, साइकिल यात्री, जे किछे दिन पहिले जनकपुर से सोलुखुम्बू के सगरमाथा धरि साइकिल से यात्रा केने छलै, जे 18 दिन हुनका लागल छलै साइकिल यात्रा के लिए, जे आम आदमी एकटा सोचि नहि सकै छै कि साइकिल लऽ कऽ सोलू पहुँचबै, ओ बेस कैंप धरि पहुँचऽ सफल भेल छलथि। हुनके से आइ बातचीत कर रहल छी। रंजीत जी, जेना अपने ओतऽ तक पहुँचलियै, एकटा बहुत कठिन काज अपने पूरा केलियै, बहुत ठामसँ अपनेके बधाई शुभकामना नहि हरेक विषयके प्रतिक्रिया सब आबि रहल छै, हौसला बढ़ाबऽ काज सेहो भऽ रहल छै। आबके यात्रा जी की छै अहाँके? आपके यात्रा छै अपने के सागरमाथा के चुचुरो में साइकिल लऽ के जाइके, और हमर जे मूल नारा है तराई पहाड़ हिमाल हमरो मातृभूमि नेपाल, ओ तराई से स्टार्ट भेलै, ओकरा हिमाल तक लऽ जाइके लक्ष्य है। और विजिट नेपाल जे अहाँके नारा है तराई पहाड़ हिमाल हमरो मातृभूमि नेपाल, ई सब 3 करोड़ जनता के बुझे पड़लै कि हमर सब एहि देश में जते धर्म है, जते जाति है, उ धर्म जाति सब अपन अपन ही मानू, मगर हमारा अहाँके ई बुझे पड़लै कि हम एगो नेपाल के नागरिक छी, नेपाल के वासी छी, जे आइके दिनमे हमरा अहाँ सबमे फीलिंग भेलाके कारण हमर देश पछाड़ी भऽ रहल है। एक टाइम मूल नारा ई भऽ गेलै। आ दोसर नारा की छै अपनेके, एहिबेर नेपाल सरकार जे विजिट नेपाल 2020 मना रहल है, नेपाल भ्रमण वर्ष, ओकरा सफल करैके लागि ओ साइकिल यात्रा हम कऽ रहल छी। और चुचुरो में जा जी एकटा तऽ बेस कैंप तक के मात्रे बात हो छलै कठिन है। जी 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 नहीं जी, आब तऽ अहाँ सगरमाथा के बात करऽ लगलियै। जी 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 नहीं जे 8848 किलोमीटर छै ने जी साइकिल लग। जी जी, तऽ ओहि जे यात्रा कहाँ हेतै तब? ओ सर साइकिल तऽ ओहि जे चलाइ नहि सकै छै ने। ओहि सर कन्हा बोइक लऽ जेबै ने। आँय? कन्हा बोइक लऽ जेबै, ओहि तऽ अप्ठ्यारो बाटो है, चलबे नहि करतै, ओकरा कन्हा बोइक लऽ जेबै। नेपाल के इतिहास में एगो नया पाना थपे के है। और काल्हि खुमा इहो कहे कि सागरमाथा पुग्ने पहिले कुन देश के नागरिक थिए? साइकिल लिएर। साइकिल लिएर नेपाली थिए। तो ओहि हिसाब से नेपाल के गौरव में और बढ़ावे चाहै छी। ताहिमे हरेक 3 करोड़ जनता है, सबके बेसी से बेसी योगदान चाही, बेसी से बेसी हुनकर आशीर्वाद चाही, बेसी से बेसी सहयोग चाही, जे हमर यात्रा एकदम सफल भऽ सके। और आबे वाला दिन में ही अपने के चैत बैसाख में एही साल में विजिट नेपाल 20 के सफल करे के लागि हम यात्रा करे के लेल अगाडि बढ़ि रहल छी। सगरमाथा के शिखर पर चढ़ऽ के, चोटी पर चढ़ऽ के बाद जखन अबै छै जी जी, तऽ एकटा भय, एकटा डर होइ छै कि मतलब नहि एकटा सिंगल व्यक्ति केना कऽ चढ़तै, एकटा खुद अपने अपन जान मतलब एकटा बाजी राखि कऽ चढ़ऽ पड़ै छै ने। जी जी, आ ताहि पर अहाँ कहै छी हम साइकिल बोहि कऽ चढ़ब। जी, मतलब भय एको रत्ती नहि छै। देश के लायक करे के लेल निकलल छी तऽ कुछ न कुछ तऽ करही पड़तै। आ भय के कोन दिक्कत है, 3 करोड़ जनता के आशीर्वाद हमरा साथ में रहतै तो ये भय डर त्रास तऽ कोनो शब्दे नहि अबै। अहाँ जे जंग अकेले छी ओहि अहाँके डर भय त्रास होतै, और हरेक जनता के आशीर्वाद और अहाँके पक्ष में रहतै तऽ ओहि कोनो डर भय के चिंते नहीं होई, बाते नहीं होई। अच्छा, आब कनि साइकिल यात्रा के शुरुआत के बात करै छी। कहिया से अहाँके दिमाग में आयल कि नहीं, जेना अपने के व्यवसाय के बात करै तऽ सामान्य परिवार में जन्मल छी अहाँ ने, जी जी, दोकान करै छियै, मतलब एकटा, लेकिन अचानक आयल ई मतलब कॉन्सेप्ट कि हमरा साइकिल यात्री बनऽ के छै, या धिये पुता से अहाँके साइकिल चलाबैमे किछु बेसी इंटरेस्ट छल कि वास्तवमे की छै बात? ओहन किछु नहि छै, ओहन किछु विशेष। अपने के 2072 साल में जे आंदोलन भेलै ओहि टाइम में नाकाबंदी, बस यातायात बंद भेलै, मधेश आंदोलन भेलै, 6 महीना से चललै जी, 5 महीना बंद भेलै। ओहि टाइम में हमर दिमाग फ्री रहे, व्यवसाय सब बंद रहे, बस वही टाइम में साथी सबके सलाह के मिलला के बाद यात्रा में लगली। ओहि टाइम में देखली कि हमरा अहाँमे भिन्नता बना रहल छी कि हम मधेश अलगे करू, कोई कोई पहाड़ अलगे करू, कोई हिमाल अलगे करू। ई सब सोचला के बाद सब साथी के कोऑर्डिनेट भेलै, सब साथी से बातचीत भेलै, और प्लस हमर घर के सपोर्ट मिललै, हमर मम्मी पापा और घर के सिस्टर भैया सबके सपोर्ट मिललै। ताहिके बाद हम यात्रा क्रम अगाडि बढ़ेली। और अभी पहिल यात्रा कोन रहै अहाँके? जेना कहलियै 72 साल से, मतलब धिये पुता से नहीं की, मतलब 72 साल मतलब 4-5 साल से शुरू केलियै ने, 4 साल से शुरू केलियै यात्रा, साइकिल यात्रा। फर्स्ट यात्रा सर अपने पशुपतिनाथ रहे। पशुपतिनाथ साइकिल लऽ कऽ जी, सिन्धुली लगे। मॉर्निंग में 3 बजे हम निकलली घर से और रात में 12 बजे पहुँचली वही दिन। पशुपतिनाथ। जी। ओहि टाइम में की एगो साथी बर्दिवास तक कहले, ताहिके बाद कोई रिसीव करे नहीं गेलै, ओकरा हम रिसीव करे गेलियै साइकिल से। ताहिके बाद सब साथी मिल करके एहि पर गंगा ध्यान आकर्षण करेलकै। ताहिके बाद धीरे धीरे सब साथी धीरे धीरे सपोर्ट करऽ लगलै और अभी तक सब सपोर्ट कर रहल छै। जी। ताहिके बाद? ताहिके बाद फेर हलेसी महादेव। हलेसी महादेव। जी। आ ओहिके बाद फेर अपनेके मुक्तिनाथ। ओहो तऽ कठिने रहल हो। जी, ओहिमे 11 किलोमीटर कठिन रहलै और सब ठीक ठीक छलै। मतलब ओहो जे साइकिल बोकऽ पड़लै तेहन अवस्था आयल कि केना? बोके नहि पड़लै, ओतऽ नहि, ओतऽ गुड़का के जाय पड़लै। गुड़का के जाय पड़लै, ओहन ओहन कठिन नहि छलै। आ ओहिके बाद अपनेके भारत के अयोध्या आ लखनऊ, ओ यात्रा सम्पन्न केलाके बाद अपनेके रहै पाथीभारा तापलेजुङ, वो ठाम साइकिल अभी तक नहीं पहुँचल है। दूटा पहुँचल है गियर वाला और बिना गियर वाला पहले व्यक्ति कही करके एगो हमरा सम्मानित भी केलकै और एगो अहाँके प्रमाण भी देलकै। आ ओ यात्रा सम्पन्न केलाके बाद अभी हम ई सागरमाथा के लागल छी। अब जब एहि यात्रामे ओते लागि गेलियै अहाँ तऽ कहियो दिमागमे आयल कि नहि आयल कि हम अगर पहाड़ो चढ़ऽ पड़ै तऽ कनि सहज भऽ जाय? जेना गियरवला साइकिल रहै तऽ किछु सहज तऽ होइ छै, किछु हाइट तक तऽ पहुँच जाइ छै ने गियरके साइकिल, तऽ एकटा किछु सहजता तऽ होइ छै। तऽ अहाँके ई चीज दिमागमे आयल नहि आयल कि नहि आयल कि नहि से गियर जब साइकिल यात्रिये छियै तऽ भाइ ई साइकिल बोकबेतैयो, ई साइकिल चलबेतैयो चलेबेतैयो नहि, आ ओ गियरवला लग यात्रा करबै तैयो बात बराबरे छै। बराबर। मगर गियर वाला साइकिल किया ने प्रयोग कयल जाय से किया ने दिमाग में? नहीं, गियर वाला से अहाँके की होइ कि ओहिमे एक्सपीरियंस नहीं हमर सबसे प्रथम, और दोसर में की गियर वाला से बहुत आदमी करे जी, तऽ अपन देश के चिन्हावे किछु अलग पहचान बनाउ, दोसर से कुछ अलग बनाउ, अपन देश के चिन्हावे चाहै छी तऽ कोनो क्षेत्र में कनि अलग पहचाने लोग हमर देश के, ताहि दुआरे मात्र साइकिल के यूज कैले छी। नहीं तऽ गियर वाला से कते जाइ तऽ कोनो विशेष बाते नहि रहै। मुक्तिनाथ में गेली तऽ ओनाहिते भेलै, पाथीभारा ओनाहिते भेलै, फेर बेस कैम्प ओनाहिते भेलै जी, कि साइकिल अहाँ प्रथम ले लै छी कहि जे सब करी ओहिसँ किछु पृथक करी से कुछ अलग। जी जी जी, उहे बात छै और कोनो विशेष नहि छै। आब अहाँके विचार है कि सगरमाथा चढ़ी कहिया? आब एकर प्रोसेसिंग हम बस 2-4 महीना टाइम है, प्रोसेसिंग 1-2 है, ओकर कनि प्रक्रिया पहुँचा के ताहिके बाद ओकर अगाडि प्रक्रिया लऽ जेतै। अहाँके की लगैया अनुमति भेट जेतै? अब अनुमति सगरमाथा चढ़नाइ इहो एकटा कठिन काज छै, ओहिमे तत्काल तुरन्त अनुमतियो नहि दै छै ने, सब किछु तऽ देखै छै, ओहि सब किछु देखै छै तऽ ओ देखै छै जा सकै छी नहि जा सकै छी, हरेक चीज देखलक ने, ओकर एबिलिटी देखलक ने जी। तऽ बहुत प्रक्रिया सब छै। अभी तऽ हम जस्ट एगो कऽ के एलियै तऽ एगो ई भेलै। प्लस अगर सरकारी निकाय के आदमी या अपन देश के जे बड़का बड़का पद पर छै उ सब अगर चाहे तऽ कोनो बात नहीं, उ सब के लागी एगो नेपाल के अहाँ कहै छी हम रिस्क लऽ लेबै, कीर्तिमान एकटा कहली भय नहि छै, हमरा कोनो त्रास नहि छै, नेपाली जनता के माया सद्भाव छै तऽ हम कहै छी चलि जेबै सगरमाथा पर नहि साइकिल लऽ कऽ। लेकिन जे परमिशन दिअ वाला जे निकाय छै तऽ ओ आब ओ चीज महसूस करतै कि नहि से बात छै ने। हाँ करथिन के लागी देश के कीर्तिमान रखे लागी करे, यहाँ अपन व्यक्ति काम नहीं करै छी जे अहाँके कोनो सरकारी निकाय रोक लगा सके। हमर अनुभव ई देश के कीर्तिमान वाला काम करै छी तऽ एहिमे देश के प्राय नागरिक के या फिर राजनीतिक के जे भी रहे सब सपोर्ट करैके चाही। लेकिन अभी तक जहाँ जहाँ गेलियै हमरा सपोर्ट मिलैए, ताहि हिसाबसँ अपेक्षा केले छी कि आगामी दिनमे भी सपोर्ट करतै कही करके। आब एकटा जनतासँ तऽ अहाँके सपोर्ट मिल रहल है, अहाँके हौसला बढ़ाबैके काज भऽ रहल छै ने। जी जी, सम्पूर्ण नेपाली जनतासँ एकटा मतलब ओहन किसिमके सद्भाव आबि रहल है, ओहन किसिमके शुभकामना देल जा रहल छै अहाँके। जी जी, सरकारके बात करी जी, नेपाल सरकार अहाँके यात्रामे विभिन्न ठाम तऽ गेलियै, ओहिमे कतेक सहयोग कोनो किसिमके ओहन कऽ देने होइ? नहि, सरकारी निकायमे जते भी कर्मचारी सब सहयोग केलखिन हँ। अपने कहै नेपाल सरकारके तऽ सरकार तऽ अभी की है कि नेपालमे काज बहुत है, काजमे शायद सरकार व्यस्त होइ छै। अब काज से जब होते तऽ ई तऽ हम अहाँके काज के मूल्यांकन के बात आप जी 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 जी, मूल्यांकन जेनाकि कोनो किसिम के सम्मान अहाँके देने होइ नेपाल सरकार जी, नहि कोनो किसिम के होइ छै ने, बहुत किसिम के पुरस्कार सम्मान पदवी प्रतिष्ठा बहुत किसिम होइ छै ने, मान पदवी से देल जा रहल छै। अखन तऽ हम जस्ट एग्जाम किसिम के कुछ अहाँके भेटल होइ अखन तक? नहि, जस्ट अभी तऽ हम एग्जाम में बैठल छी। हम अहाँ एग्जाम देवे से पहिले रिजल्ट के काज तऽ बहुत बड़का केलियै ने। नहि तऽ ई हमरा अहाँके नजर में काज बड़का बुझाइ छै, वएह हम कहि रहल छी। सरकार के नजर में की लगलै तऽ अखन तक सेम? नहीं, उनका नजर में जब बुझतै कि हाँ ई काज बड़का कर रहल छै तऽ ओ सपोर्ट करथिन, ई हम पूरे विश्वास के साथ में कहि रहल छी। अखन तक भी हमरा भेटघाट भऽ रहल है तऽ ओ सब सपोर्ट करी। एहिठाम के जते भी सरकारी कर्मचारी है, मतलब प्रदेश प्रमुख जी अपन है प्रदेश नंबर 2 के, उनका से भेंट भेलै, मेयर साहब से भेंट भेलै, मुख्यमंत्री साहब से भेंट भेलै, तऽ सब लगभग सपोर्ट में है बातचीत। आब एते जे अहाँ यात्रा कर रहल छी 2072 सालसँ अखन तक विभिन्न ठाम गेलियै साइकिल लऽ, बहुत कठिन चुनौतीपूर्ण जी जगह सब पर पहुँचली साइकिल। जी जी जेना कहै गुड़का के होइ या बोइक होइ, केनाहुतो लक्ष्य है तऽ ओकरा प्राप्ति करे पड़तै, प्राप्ति के लिए। जी जी एहिमे कोनो आर्थिक सहयोग कोनो निकायसँ अहाँके भेटल होय? जे एकटा होइ छै ने, आब यात्रामे तऽ सहयोग तऽ चाही ने, हरेक किसिमके सहयोग। जेना अपने कहली कि विभिन्न ठाम गेलियै, बास रहलियै तऽ ओहि मतलब ओनाहिते रहऽ देलक ने, एकटा एकटा तऽ सद्भाव तऽ अपन ठाममे छिते छै, एकटा आओर कोनो सहयोग सरकारी निकायसँ भेटल? तऽ एना है, आर्थिक सहयोगके हम कतहु अपील नहि केले छी जी, और लगभग हमरा आर्थिक सहयोग चाहबो नहि करी, कैलाकि आर्थिक सहयोग जे हमरा यात्रा क्रममे जे दै है ओ हम अनुदान कऽ दै छियै, चाहे ओ कोनो वृद्धाश्रममे, अनाथ आश्रममे या दान कऽ दै छियै। जी जेना पाथीवारा गेल छलियै तऽ ओहिठाम अपनेके cycle Dhanusha chamber of commerce देलखिन हमरा, प्रदेश प्रमुख जी हमरा देलखिन, तऽ ओ साइकिल भी हम ओहिया दऽ के आयल छी। यात्रा क्रममे जते भी आबै, 1 रुपया रहै, 1 लाख रहै, 1 करोड़ रहै, ओ हमर नहि छै, ओ सब अनुदान दऽ देबेके है। और यात्रामे हम सोचले छी केकरो से लगभग नहि लेबेके चांस, अगर दे देलखिन तऽ ओ रिस्पेक्ट कऽ के राखि लेबै और कोनो अनुदानमे जाके ट्रस्टमे जाके डालि देबेके छै। जी आब साइकिल यात्रा आब तऽ कहै छी सगरमाथा चढ़बै ने? जी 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 3-4 महीना बादके यात्रा शुरू करबै लगभग। ओकर प्रोसेस फागुन चैत से स्टार्टिंग हुई प्रोसेस जी, और अपने के ज्येष्ठ अखाड़ में यात्रा सम्पन्न होइ छै। जी एहि बीचमे एकटा किछु बात सब भेलै, जेना अपने साइकिल यात्रा के लिए बहुत बड़का गौरवके विषय छै, ई कोनो मधेसीके लेल मात्रे नहि कि पूरा नेपाली, आम नेपालीके लेल एकटा गौरवके विषय छै ने। जी जी लेकिन ओ चीज अहाँके कतहु आभास भेल कि नहि जे हम कह जा रहल छी? जी जी कतहु ने कतहु मधेसी भेलाके कारण जी जेहन किसिमके गौरव या सुखानुभूति होअके चाही अहाँके, या दोसर ठामसँ मिलऽके चाही ओहन किसिमके सद्भाव जेना अपने कहबैके लिए भेटलै, लेकिन आम नेपालीसँ रंजीत साह कहि कऽ ओहन किसिमके परिचय अहाँके बनल महसूस केने छियै? नहि, हरेक जगह बढ़िआँ है, हरेक जगह या फिर अपन तराई में रहे या फिर पहाड़ में या हिमाल में रहे, हम भेदभाव के हिसाब से कतौ नहीं देखली कि हमरा ओहि दृष्टिकोण से लोग देख रहल। ठीक छै, अहाँके लक्ष्य छै, अहाँके लक्ष्य छै सद्भाव, सब नेपाली मिलजुल के रहे, एक ठाम रहे ने। जी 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 लेकिन ओहन किसिमके एकटा व्यवहार जी अहाँ प्रति देखल गेलै से हम कहि रहल छी। मतलब जेनाकि किछु खराब बिहेवियर, जेना अहाँ मतलब सगरमाथामे पहुँचलियै तऽ एहन किसिमके न्यूज एलै कि मधेसी पुगे, मधेसी सगरमाथा पुगे, लेकिन अहाँ तऽ मधेसी मात्र नहि ने छियै ने। हम तऽ सोचै छी कि मतलब एहन किसिमके समाचार सब सम्प्रेषित भेलै कि मधेसी सगरमाथाके बेस कैम्पमे पहुँचल सफल। ठीक छै, नेपाली एहि नेपाली शब्द किया नहि प्रयोग कयल गेलै ताहि पर हम कह चाहै छी। नहि तऽ अपन अपन सर विचार है, आब किनकरो विचार के हम मारि नहि सकै छी। कोई हमरा रंजीत शाह कहि सकै, कोई रंजीत साइकिल यात्री, कोई रंजीत साइकिल वाला कुछ कहि सकै, तऽ ओकरा अपन अपन विचार के बात है, तऽ ओहिमे जकर विचार जे जेना है ताहि हिसाब से कहि रहल, तऽ ओकरा हम एक्सेप्ट करबै। ई हम एहि लए पुछली कि जे काज अहाँ कऽ रहल छी, जेना अपने कहलियै पर्यटन वर्ष 2020 ने, ताहिके बाद जे अहाँके एकटा स्लोगन है जी जी नहि, तराई पहाड़ हिमाल हाम्रो मातृभूमि नेपाल, तऽ ई स्लोगन जे है एकरा पूरा करी, नेपाल नेपालीके सबके एकजुट बनाबी, सद्भाव बढ़ाबी, तऽ ओहन किसिमके सद्भाव तऽ सब दिससँ मिलऽके चाही ने। जी तऽ हमरा सब तऽ ओहि हिसाबसँ मिल रहल है, अपन अपन टिप्पणी लोग देलक तऽ ओहिमे हम किछु नहि कहि सकी, इनका जे है से कहि सकी। आ ओहिठाम एक जगह गेलियै तऽ कहलकै कि तपाईँ मधेसको हुनुहुन्छ, नेपाली टोपी लाउनु भएको छ, के छ विशेष कारण यसको? अच्छा, मतलब तपाईँ मधेसको हुनुहुन्छ, नेपाली टोपी लाउनु भएको छ, विशेष कारण के छ यसको? हम कहली सर म मधेसको छु बेग्लै कुरो, तर म नेपाली छु, किनभने तपाईँ वएह कह म त जे अहाँ कहि रहल छी। अच्छा, अपने अपने कहि देले कि 200 कतिवटा देश छन् पुरै वर्ल्डमा, प्रत्येक देशको नागरिकलाई एउटा एउटालाई तपाईँ राख्नुहोस् होइन, सबैको ग्रिन कार्ड नागरिकता तपाईँले हेर्नुपर्छ यो कुन देशको नागरिक हो, र तपाईँले टोपी लाउनु भयो भने मान्छेले ठ्याक्कै चिन्छ नेपाली छ। मतलब जेहन किसिमको प्रश्न अहाँसँ ओ जे कयल गेलै ओ नहि करक चाही ने, से हम कहि रहल छी। नहि, ओहन तऽ बस ओनाहिते विचार एगो साथी जरे व्यक्त भेलै, ओहन केकरो जरे बिहेवियर नहि भेल छै। अहाँके कहियो आभास भेल कि अगर हम मधेसी नहि रहितियै जी तऽ अलग किसिमके पहिचान हमर होइतियै, हमरा अलग किसिमके मान पदवी सम्मान नहि नेपाल सरकारसँ भेटतियै, तेहन आभास होइए कहियो मनमे? ई बात अबैए कखन तो कि अगर हम मधेसी नहि रहितियै जी नहि तऽ हमरा ओहन किसिमके एकटा हाइट भेटतियै, तेहन लगैए? नहि, ओहन फील सर नहि भेलै। हमरा नजरमे सब ओहने है, ओहो हमरा ओहि दृष्टिकोण से देखे है। जी। ताहिसँ हमरा कहियो फीलिंगे नहि भेलै एहन बातके। जी, आब अंत अंत चलि आयल छी, की कह चाहबै अंतमे? आब अंतमे जे पर्यटन के विषय अपने जोड़लिए, पर्यटन प्रवर्धन के बात केलिए। जी। जनकपुर एकटा खुद पर्यटन अपने आप के में एगो बहुत जी, जी, बड़का जी। धार्मिक पर्यटकीय क्षेत्र छै, बहुत बड़का नहि। जी। तऽ एकटा तऽ भेलै कि देश जे पर्यटन वर्ष 2020 ताहिमे सफल करैके लागि। सफल करी, ओहिमे जनकपुरो अबै छै। जी। नहि? जी, हम तऽ तऽ एहि पूरे पर अपनेके सम्पूर्ण जी। नेपाली के लगै छी ने, पूरे नेपालमे जते है धर्म स्थल ओकरा करियौ, पूरे नेपालके। अहाँके ई साइकिल यात्रासँ जी जी। जनकपुर धाम पर्यटकीय क्षेत्र या मधेशके आओर कोनो ठाम जी जी। नहि, एहि पर कतेक सहयोग पहुँचतै कि एतऽ पर्यटक सब आबी? लगभग दृष्टिकोण से देखल जाए तऽ कुछ न कुछ तऽ फरक पड़तै कि जनकपुर के यात्री एना एना साइकिल केलकै कही करके, तऽ ओहिसे कनि न कनि तऽ सब एते जते नेपाली जनता है एक एक मिनट मात्रे अपन समय दे दे 3 करोड़ जनता, तो यात्रा ई 2020 एकदम सफल भऽ जेतै ओकर यात्रा एमपीआर के। जी, बहुत बहुत धन्यवाद। ल सर, धन्यवाद, जय नेपाल। जी दर्शकवृन्द, ओ छलथि रंजीत शाह, साइकिल यात्री, जे किछु दिन पहिले जनकपुरसँ सोलुखुम्बू के सगरमाथा के बेस कैंप धरि सफल साइकिल यात्रा करऽ सफल भेल छलथि। हुनकेसँ आइ बातचीत करै छलियै। बेस तऽ नमस्कार।